हम छी चूना लाल अकेला, हम छी चूना लाल अकेला, करै छी राति दिन खेला, करै छी राति दिन खेला, हमर बाबू चलबैया कीड़ा के ठेला, हम छी चूना लाल अकेला। हम भेलहुँ चूनालाल ठाकुर। अखन हम जा रहल छी ढोरायपुर ढोरबा के बेटा नाम झूनालाल नाम, ओकरा हजामत करे के लिए आ जाइ छी। हमर जजमान यऽ तऽ हमरा देलक जनैते खबर, तनैते हम अपन बोरिया बिस्तर सब उठा कऽ आ सोझे चलि देलहुँ। सा हाँ बौआ झूना लाल। धंधापुर वाला मौसा। हाँ हाँ रौ, की बात, किया फोन केले? विवाह में नहीं एबै? अरे कहिया विवाह करे छा बौआ? विवाह तऽ काल्हे छियै। काल्हि छौ? अखन लड़की के देखा दुखी भेबे नहि केलो, तोहर बाबू कहलको जे लड़की वाला बात कहाँ फाइनल भेलै? फाइनल के एक लेके अथी में छै। ओ अखन मतलब डिक्लियर नहि भेलो हन? नहीं नहीं। अरे पहिले क्लियर कऽ ले कोन डेट के शादी छौ तो हम एबो। डेटो बनि जेतै ने, गेलै हन तऽ। अच्छा। चुनालाल मालिक छियै। हाँ चुनालाल, आइए अहे के खोज में चलू। अरे बाप रे बाप, की हमरा इंतजार में रहब, की कहै छी मालिक? कनी दाढ़ी यौ, बनेबै। बकरी हमरा तेहन खूर मारलक एहि चश्मा पर। हाँ। से देखै छियै एक कात के शीशा हटा देलकै, अब उ शीशा थैर में जे गिर गेलै, उ थैर में खोजैत खोजैत रहि गेलै, नहीं से नहीं मिले। आँखे नहीं बचि मिले। गेल अहाँके। आहा हा, शीशे बचा लेलक, नहीं रहिते शीशा तऽ आँखि तऽ निकाले दैते। हाँ। हाँ कहलहुँ। हाँ। जल्दी जल्दी करू। की बात है मालिक, किया अहाँ बजेने छलहुँ हमरा? बाबू गेलै, हमहूँ शादी करबै ने। शादी करै छियै? हाँ। आहा, बड़ सुंदर, बड़ सुंदर, बड़ बेस। आ, ए, कहिया करै छियै शादी कहू ने? बाबूजी गेलै हन देखै ले। हाँ। आ पसंद एक लेके भेले छै। हाँ। तब करबै काल्हि। अच्छा अच्छा, मतलब भऽ गेल है बात। हाँ हाँ। आहा हा, खाली आब ओकरा आनै के है बियाह। हाँ। नहीं? लड़की बड़ी सुंदर छै। जय हो, जय हो, जय हो, बहुत सुंदर, बहुत बढ़िया। अहाँ जेबै ने? अरे मालिक, अहाँ कहबै आ हम नहि जेबै? आँय, ई की बात बाजि रहल छी? अहाँ लऽ जेबै तऽ हम जाय लए तैयारे छी। हम तऽ लैए जाय। ससुरारि में हमरा मिलले है कुर्ता पैजामा, उएह पहन के हम चलि जेबै। ना के? नहीं है तऽ हमहूँ दऽ देबै एगो विदाई में। आ मालिक जय हो, जय हो मालिक, जय हो, जय विदाई हो। में एगो हमहूँ दऽ देब। चलू मालिक, दाढ़ी बनेबै? हाँ हाँ। कोन क्रीम लगेबै कहू? जॉनी जॉनी यस पापा या लिटिल सुगर न पापा? अहाँके जे नीक बुझा सएह लगा दिअ। आ चलू, हम अपने मन से लगा दै छी। हाँ। जैसे अहाँके एकदम गाल सब चिकना चिकना कऽ देब की? एते ने साफ कऽ दियौ से बुझेतै। हाँ। हाँ हाँ, भऽ जेतै, भऽ जेतै, भऽ जेतै, सब भऽ जेतै। आ अइया मालिक, एक मिनट, एक मिनट, ला पहिले फुलबै दिया। केना करै छियै यौ, मार लागैया चोट। आहा मालिक, अहाँ नीक से रहियौ ने। हाँ। केना करै छै से चोटो लागैया। ओ मालिक, साफ जे करबै तऽ नीक जकाँ करबै ने। एना तऽ फुलाइए देबै गालके। आहा, नहि फूलतै, नहि फूलतै। अरे करिकबा गाल के तऽ हम एक नंबर से फूल। ओ, ई मालिक, ई हम नहि एना करब, बाप के आलू बा, ई सब मारै छै हमरा, गाले फुला देब ना। ई ब्रूस की भेल? अच्छा ब्रूस से? हाँ। अच्छा मालिक, ब्रूसो है, ब्रूसो है, अहाँ घबराई कथी लए छी, ब्रूसो रखने छियै। हाँ। मुड़ी लीबा। देखियौ केना करै छै से मुड़ियो तोड़ि देबै। ई विवाह विवाहे हमरा भऽ जाय। अरे विवाह विवाह कहूँ होय देबै? आँय, करिकबा गाल के एकदम हम चाहै छी बढ़िया से अहाँके साफ कऽ दी। अयो मालिक। हाँ। ई बतू जकाँ चारिए गो दाढ़ी आगे में लटकल ये, की बात है यौ? बोतू एक बार सुनि लेलकै ने। हाँ। तहिये से कम भऽ गेलै। बुझहक बतू सुनला से बतुए जकाँ दाढ़ी भऽ जाइ से। हाँ। अरे मालिक, शुक्र मनाउ कि बतू अहाँके सुइहे लेलक। हाँ। अगर जे खिंगारि के अहाँके नेरा दैते तब कते बड़का बात भऽ जैते। तऽ जुलुम भऽ जेतै तऽ। ओ बड खराब होए बतू जाय, ओकरा ओ। दूरे से देखबै तऽ कते महकैत रहै से पता है? से तऽ महकै छै। आँय, बाप रे बाप, जान बचा के सही में भागि गेलहुँ अहाँ। आँय, नहि तऽ आइ की से की भऽ जैते अहाँ। तहन तऽ विवाह विवाहे हमरा भऽ जेतै। रुकि जाउ रुकि जाउ, क्रीमो लगा दै छी। हाँ हाँ, रुकि जाउ रुकि जाउ, भऽ गेलै भऽ गेलै। हाँ। मालिक। हाँ। कहलहुँ बियाह में खमा तमा मंगा ले, बुझि गेलियै? अरे मूड बना के नहि जेबै बराती यौ। ओ तऽ बंद भऽ गेलै बिहार में। ये के कहलक बिहार में बंद है दारू? के कहलक? अहाँ खाली हमरा कहब। हाँ मिलै छै। ये गाँव घर में देखै छियै गुड़की दारू बनै है, बढ़िया बढ़िया एकदम टंच गुड़की बनै है। गुड़की तऽ खराबी करै छै। दूध तोरी के पीनाहार के लिए खराबी की करते? तब तऽ अहाँ गुड़कीये पियब, जते पियब तते। बोतलो मिले है, चोरा नुका के बोतलो मिले है, अहाँके पता है माली? बेचला टोल में। हाँ। एक गोरा के देखे छियै बस मिट्टी में चोरा के राखत आ ओहि पर की करत तऽ कुत्ता से हगवा देत झाँपि के। अरे तब तक उदारू लऽ के की फायदा? ये ऊपर से हगने रहे ना, तर में तो ओनाहिते रहे नीमे नीठे। लागे यहाँ के भगवती जोना डर लागई, हमरा घर जाओ कोना रूप लागे। अहाँ के भगवती जोना डर लागई, हमरा घर जाऊं कोना अयो रूप मैयो गे। लागे यहाँ गे अयो के। मैयो गे, क्यों मेरे साथ आपको जाने में घर डर लग रहा है? अरे डर लगेगा नहीं, घर पर मेरा जुआन बेटा है, बुझे कि नहीं? काहे कि लड़की खोजने के लिए और दुल्हन खोजने के लिए हम बेटा खातिर गया था। हाँ। लेकिन आप हमको पसंद आ गया। हाँ। तो सोचे कि बेटा के बियाह बादे में करेंगे, पहले अपने कर लेते हैं तब न कॉल लिए आपसे बियाह। कितने अच्छे हैं, कितने क्यूट है, जो अब शादी किए बहुत हैंडसम लग रहा है। कितना प्यारा तुझे रब ने बनाया, वो कितना प्यारा तुझे रब ने बनाया, दिल कर देखता रहूं, वो दिल कर देखता रहूं, वो कितना प्यारा तुझे रब ने बनाया, दिल कर देखता रहूं। मालिक हम चलै छी, एक बेर अहाँ शीशा देख लियौ, शीशा देख लियौ। ई की लगा देलियै एते? अरे मालिक अहाँके फेशियल ठीक लागैया? हाँ, फेशियल तऽ ठीक लागैया, नंबर 1 के। नंबर 1 के है ना? हाँ। अरे मालिक घबराए किया छी? अरे पदनी पाउडर मारि देलियै यहाँ के। हाँ। से यहाँ के मुंह कारी छल से चकाचक करे लगत, बुझलियै? भोर में अहाँ उठाब तऽ सुसुम पानि कऽ ले। हाँ। आ ओहि से तकर बाद धोअब। ओकरा भरि राति रहऽ देबै? हाँ, नहि तऽ भरि राति रहऽ देबै। ठीक छै तऽ। ठीक छै तऽ 1100 रुपैआ दऽ दियौ, 1100 रुपैआ दियौ। 1100 भऽ गेल? हाँ, हाँ। फूल एके बेर दऽ देबै। बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है, बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा मह है बाबू आया है। है बाबू, ई की केलह? अकेले। ई की केलह तू? मैं हाँ गोर लग, गोर लग। हम मैं के सारा मैं बात के कहीं गोर के। लगबै, गोर लगबै। जा हमरा देखू। मालिक अहाँ ई की कऽ लेलियै यौ? आँय, अरे जर जुआन बेटा एखन छिते कुमार ये। हाँ। आ तकर बाद यहाँ एहि अवस्था में व्यवस्था खोजि लेलहुँ। तू की चाहै छा? जार में हम कथुआ रे, कथुआ आय, आय? घर में नहीं रह देबा। तू तो जानै छा कि सबे सकाल हमर बौजे उड़ैर गेल, तैया से बेठुल्ला भ क। बाप रे बाप, ना कान कटा देबै गाँव में। अरे खत्ता कहाँ कहाँ ने बौएली छिछिएली। निकलिए घर से। शर्मा रह। जा, हट, हट। हे मालिक हे, ई उचित बात नहीं भेल अहाँके, ई उचित नहीं भेल। जार में लोग कम्बल खरीदै है, लेकिन हम जार के बचाव के चलते बौ लेलियन अरज का। ए जी सुनो। हाँ, अब हम भरि चारा जे काटि लेब। नहीं निकलिए घर से, नहीं मालिक, ए, नहीं। ए, ए, छौ ना। है जे घर से खून निकलिए। खून भऽ जेतौ, खून भऽ जेतै, भऽ जेतै। नहीं सही बात कहया अहाँके भऽ लड़का। जेतै खुना खून अहाँके भऽ जेतै। लड़का सही बात कहि रहल ये यऽ। आपका बेटा है कि वो है? कौन है इसमें? अरे वो हजाम हुआ। हाँ। अरे हाँ, देखा भाई, नहीं, बेटी हुई है। दाढ़ी काटने वाला ये हुआ मेरा बेटा। आयो मयो गे, कैसन बेटवा बा? केतबा बेटवा कर रहा है। ई बेचारा देखियो तो बियाह के खातिर हमरा बजा के दाढ़ी मोछ बनबेलक। आँय, ई मुंह कान के चेंज करबेलक जे हमर बियाह हैत तऽ हमर कनिया देखत नीक छी कि नहि आ से अहाँ शौक में सियानता कऽ देलियै एहि बेचारा के। अरे ई बात सच है कि एकरे खातिर कनिया देखे ला गेल रहियै लेकिन ई हमरा पसंद कऽ लेलखुन ना तऽ तुक में तुक दुनू आदमी के मिल गेलै तऽ दुनू आदमी ये ठरसगाई तो कऽ मेरा लेलै बहुत पसंद है सैया ठंडा में अंडा खिलैबू रजाई लेखा काम अइतै सैया ठंडा में अंडा खिलैबू रजाई लेखा काम निकालिए ना निकालिए ना पहले गाना गा रहे हैं कतऽ रे ए, कतऽ निकलते ए, कतऽ घर निकलते से बाहर निकालिए आपको एक कोरा घर के घर भरारी हमारा अथी कच्ची तो पच्ची तो है यार सुनिए आप सबको बाल आप कटाते हैं काटते हैं दाढ़ी काटते हैं तो उसको हाल जानिएगा क्या जानिएगा अरे आप एक नंबर के बेहूदी हैं आयु में you समझे कि नहीं सजा सही कर रहे हैं मेरे होने वाली जब मेरी पत्नी को ऐसा बात बोलेगी तो जबान खींच लूंगा रख लगा के हाँ, खींच लेंगे मालिक नहीं तो नहीं तखन हम कुछ बाजी छिते हैं एक नंबर के यहाँ बैठुल्ला छिए मैं क्या बेजा जे किया बेटा के शौक सियानता जान के अपने शौक अपने सियानता शौक पूरा करत खाली खाली अपने शौक अरे घर को संभालने के लिए एगो घरनी का जरूरी था इस घर में बुझा और वैसे भी मैं किसको झांकता किसके बहू को मैं देखता किसके बहू को मैं निहारता ऐं? इसीलिए अपना भामर समझने के लिए अस्थाई रहने के लिए मैं इसको लाया है इसीलिए डिस्टर्ब नहीं कीजिए बुझे कि नहीं खून कर मैं देंगे बहू के लेके अंदर में नहीं जाके जाने देंगे, गोसाई खून कर के गोर देंगे। लगा के आ स्वागत कर सब मैं पूरा करूंगी नहीं नहीं जाने देंगे नहीं जाने देंगे खून कर देंगे ए हट के रहो हट के रहो। हट के रहो ए हट जाओ हट के रहो टुकुर टुकुर देखते वो हो आके। क्या टुकुर टुकुर देखते हो जा क्या जा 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 ओते मालिक मालिक अहाँ ओते कथी ले गरमाइ छी आँय अरे गरमेला से कोनो फायदा मिलत से तऽ सहिए कहै छी अरे ओ अहाँके बाबू ये आब ओकरा केतनो कुछ करबै तऽ बाप बापे रहत आँय आ ताहि खातिर अहाँ कपार फोड़ा फोड़ी कऽ लेब ताहिसँ नीक लागत ओनामे अहेँके कपार फोड़ि देत अहाँके खून बहत आ ओकरा फोड़ि देबै तऽ ओकरा खून बहतै तऽ दबाइ दियौ तऽ लागि जायत डॉक्टर देत तऽ लागि जायत ताहि दुआरे जे कऽ लेलक से कऽ लेलक आ एगो बात कहू अहाँके मालिक बोलू ने बताउ एक बेर जे बतू अहाँके सुने छल तऽ चारि गो दाढ़ी बढ़ि गेल छल बढ़ि गेल छल कि नहि आ एना करू एक बेर और अहाँ बतू से भेंट करू आ ओकरा से गैर अहाँ फुकवा लिया अहाँ फुकबाउ ने जा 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 तो हो चुकी रे हम